मुस्कान मे अहाँके जादू कोनो छिपल, दिल भऽ गेलै दीवाना जहिया सा नैना लड़ल, दिल भऽ गेलै दीवाना जहिया सा नैना लड़ल। आ नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, आइ पुनः उपस्थित छी अपने तक के बीच में हम अपन यूट्यूब चैनल के जरिए अहाँ सबके बीच में। और मित्र लोकनि, एवरी नहि हम ब्लॉग बना रहल छी आ नहि कोनो कॉमेडी वीडियो, अपने सबके बीच एवरी बना रहल छी। धन्यवाद ज्ञापन कर रहल छी हम, और धन्यवाद ज्ञापन एहि के लेल जे हाले में हम जयनगर गेल छलहुँ, संत शिरोमणि लक्ष्मीनाथ गोसाई महोत्सव में हमरा सम्मान भेटल गेल। और हम अपने सबके बीच हम ओतऽ नहि ब्लॉग बना पेलहुँ, नहि कोनो एहन वीडियो बना पेलहुँ जे अपने सबके बीच यूट्यूब पर डाली और अपने सब सेहो देखी, तऽ ई सब हम नहि कऽ पेलहुँ। ताहि दुआरे एहि वीडियो में के जरिए हम अहाँ सबके अपन जे हमर जे हुआँ पर हमरा सम्मानित भेल गेल कयल गेल और हमरा जे वहाँ पर प्यार भेटल, सम्मान भेटल, से अपने सबके बीच एहि छोट छिन वीडियो में किछु फोटो के जरिए हम देखा रहल छी। अपने सब हमर यूट्यूब चैनल के अहिना सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी और प्यार दी। और हम बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करऽ लेल चाहै छी सिमर फाउंडेशन के, जाहि के द्वारा एहि आयोजन के संत शिरोमणि लक्ष्मीनाथ गोसाई महोत्सव के आयोजन कयल गेल और बहुत बहुत हमरा प्यार भेटल, सम्मान भेटल, ताहि के लेल बहुत बहुत धन्यवाद। और सिमर फिल्म्स और सिमर फाउंडेशन और जौकी महनाथपुर ग्रामवासी के हमरा दिस से बहुत बहुत शुभकामना एहि तरह के आयोजन करबाक लेल, और हमेशा प्यार आशीर्वाद बनल रहत। जय बाबा जी, नमस्कार। You turn toward me.